हेरा फेरी अयलाके बादसँ दर्शक सबके बहुत बेसी पसन्द आयल छलै ओ फिल्म आ एकर पार्ट थ्रीके प्रतीक्षामे सेहो लोकसब छलथि हँ। आ हेरा फेरीके जे 3टा कैरेक्टर छलै हँ, सुनील सेठी, अक्षय कुमार आ परवेश रावल, ओहिके हुनकर सबके कैरेक्टरके दर्शक सब बहुत बेसी पसन्द करै छलखिन हँ। मुदा एहि 3टा कैरेक्टरमे सँ सबसँ बेसी पसन्द करऽवला कैरेक्टर छलनि हँ परवेश रावलके, जे बाबू रावके छलै हँ। हुनकर ओ बाजऽके तरीका, हुनकर हाव भावके लोक बहुत बेसी पसन्द करै छलै। ताहि दुआरे एकर पार्ट 3 सेहो जल्दिए आबऽके तैयारीमे छलै। मुदा परवेश रावलके बीचेमे हेरा फेरी पार्ट 3के काज छोड़लासँ बहुत बेसी लोकके मनमे प्रश्न उठि रहल छै। एहिके कारणसँ अक्षय कुमार परवेश रावल पर 25 करोड़के मुद्दा सेहो केने छलै, किएक तऽ हुनका अचानक फिल्म छोड़लाके कारणसँ हमरा सबके बहुत नुकसान भऽ रहल अछि से अक्षय कुमारके कहब छलै। मुदा परवेश रावल फिल्म आधे पर फिल्ममे सँ पहिने किया आउट भऽ गेलखिन, एहिके लऽ कऽ बहुत रङ्गके अफवाह कही वा बहुत रङ्गके बात सब आबऽ लगलै, जाहिमे सँ ललन टॉपमे जखन परवेश रावलके इंटरव्यू कयल गेलै तऽ ओहिमे कहलखिन कि हम बाबू रावके कैरेक्टरसँ बहुत बेसी इरिटेट भऽ गेल छलियै। लोकसब हमर अन्य कैरेक्टर सबके दिमागेमे नहि रखै छलै, एकटा इहे कैरेक्टर छै जाहिके लऽ कऽ हम जहियासँ हेरा फेरी केने छी इहे कैरेक्टर हमर इर्द गिर्द घुमि रहल अइ, जाहिके वजहसँ हमरा दम घुटै छलए, ताहि दुआरे हम एहिसँ मुक्ति चाहै छलियै। एहिके लऽ कऽ लोकसब कहि रहल छै कि इहो कारण छै। एकटा दोसर कारण जे क्रिएटिव डिफरेंसेसके कारणसँ सेहो परवेश रावल ई फिल्म छोड़ि देलखिन से कहल जाइ छै। ओना अक्षय कुमार जखन हुनकापर मुद्दा केलखिन तखन किछु दिन धरि कोनो प्रतिक्रिया नहि एलै। मुदा एहि बीचमे परवेश रावलके एकटा पोस्ट एलै ट्विटरपर, जाहिमे ओ लिखने छलखिन हँ कि हमरा किछु बजबाक जरूरी नहि अछि, किएक तऽ हमर जे वकील छथिन अमित नाइक ओ जवाब अहाँ सबके पठा देने छथिन, ताहि दुआरे यदि अहाँ सब ओ जवाब पढ़ि लेब तऽ अहाँ सबके दिमागमे जे प्रश्न उठि रहल अछि ओ अपने शान्त भऽ जायत।